तो प्रणाम नमस्कार, अहाँ सबके हमर ब्लॉगमे स्वागत अइ। और अहाँ सब जानै छियै जे हमर ब्लॉगमे हमेशा किछु ने किछु अलग रहैया। अखन हम कोलकाता आयल छी, कोनो विवाहमे आयल छलहुँ हेँ, लेकिन ओ विवाह कोनो कारणवश कैंसिल भऽ गेलै, दुर्घटना हुअके वजहसँ पोस्टपोन भऽ गेलैए। तऽ अंश बहुत परेशान छलै और हमसब आयल छलहुँ हेँ अपन माँ पप्पासँ भेँट करऽ लए कोलकाता, एखन ओतहि छी। तऽ अंशके बहुत दिनसँ विश लिस्टमे छलनि हेँ जे टेम्पोलिन पार्क जाइके अइ। तऽ काल्हि खुनी ओ सर्च करै छलथि गूगलमे आओर हुनका भेटा गेलनि। तऽ हमसब आइ ट्रैम्पलिंग पार्कमे गेल छलहुँ हेँ, 4 घण्टाके आसपास बिता कऽ एलहुँ। बहुत नीक एक्सपीरियंस रहल आओर की की भेलै ओ सारा अहाँ सब हमर पूरा ब्लॉगमे देखू। आओर पूरा ब्लॉग मैथिलीमे अइ, तऽ ओहिके साथमे लाइक करब आओर सपोर्ट करब हमर ब्लॉगके, ताकि बैक टू बैक आओर ब्लॉग आनि सकी ताहिके लेल। आओर अखनके लेल एतबे, पूरा ब्लॉगके एंड तक देखब की की केलखिन अंश, ओतऽ की की एन्जॉय केलक, ताहि सबके लेल। आओर अहाँ सबके भऽ सकै एहिसँ हेल्पफुल मिलत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, यूट्यूब चैनलके। आओर ब्लॉग फेसबुक आओर यूट्यूब चैनल दुनू पर जा रहल अइ, अहाँ सब फटाफट फॉलो कऽ कऽ सब्सक्राइब करू। नीक लागत तऽ लाइक आओर कमेंट करब। जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय। और एखन हम सब विदा भऽ गेल छी, गाड़ी में बैस गेलहुँ हेँ दुनू माय बेटा सब और निकलि रहल छी एखन। हेलो हेलो, अहाँ सबके स्वागत है हमर सबके मम्मा के ब्लॉग में। तऽ आइ अहाँ सबके पता है हम सब कोलकाता में छियै और अखन हमरा बहुत दिन से मोन होइ छलै एगो जगह जाके, ओ छै ट्रैम्पोलिन पार्क। तऽ अहाँ सब एनाही ब्लॉग में जुड़ल रहब तऽ अहाँ सबके पता चलत। की करबै ट्रैम्पोलिन पार्क में? कतऽ छै ट्रैम्पोलिन पार्क? न्यू टाउन में, कोलकाता में। अहाँ सब ब्लॉग में जुड़ल रहू तऽ अहाँ सबके इहो पता चलत जे ओतऽ की छै और हम सब की की करबै। बाय। और एखन हमसब जे छै से खिदिरपुर के, जैसे खिदिरपुर ओहि बाटे जाइ छै बाबूजार बाटे, तऽ एहि बाटे साइड बाटे निकलि जेबै, कोलकाता पुलिस ट्रेनिंग सेंटर छै ओहि बाटे जे छै से हमसब न्यू टाउनके लेल आगाँ बढ़ि रहल छी। और अहाँ सबके एकटा इंटरेस्टिंग बात बता दै छी जे अंशके गाड़ी सबके बहुत बेसी पता छनि और बहुत इंटरेस्ट रहै छनि अलग अलग टाइपके गाड़ी छै, महँगासँ महँगा गाड़ी छै, कोन मॉडल छै, रास्ता पर कतहु देख लेता तऽ ओ पहचान जाइ छथिन जे कोन मॉडल छै, नहि मॉडल छै से। और पूरा रास्ता ओ हमरा मर्सिडीज और कहलथि कथी ऑडी जे हुनका मौसी लग छनि, ओकर अलावा जे छै कथी दन कथी दनसँ रेंज रोवर सबके नाम दाम ताम सबटा गिनाबैत अनलथि हँ। तऽ हमर तेनाही टाइम पास होइए। और अगर अहाँ सबके से केओ भी जे जान पहचान किछु हुनका सने कहियो निकलब तऽ पूरा रास्ता अहाँ सबके गाड़ीके बारेमे बताबैत ही लऽ जेता, कोन गाड़ी छै, कते दाम पड़ै छै, कतेमे भेटै छै, इण्डियामे भेटै छै कि बाहरमे भेटै छै, कोन शहरमे चलै छै, कते स्पीड पर जा सकैए, सब हुनका पता छै। बहुत इंटरेस्टिंग छै अंशके। तऽ हमसब निको पार्क क्रॉस कऽ रहल छी एखन। और निको पार्क ई सब क्रॉस कऽ कऽ बहुत आगू ट्रैम्पोलिन पार्क छै, न्यू टाउन के एंड के आसपासमे ई पार्क पड़ै छै। तऽ बहुत नीक रहल। एतऽसँ हमसब रास्ता भरि 1 घण्टाके आसपास हमरा सबके टाइम लागि गेल। हमसब B N R railway hospital जे अहाँके रेलवेजके हेडक्वार्टर है ओतऽसँ निकललहुँ हेँ। एखन हमसब न्यू टाउन पार्क मतलब न्यू टाउन एरियामे घुसि गेल छी। देखियौ ई पूरा न्यू टाउनके ही एरिया अछि। और महाब्रिज ई सब क्रॉस कऽ कऽ न्यू टाउन एरियामे एंटर केलहुँ हेँ, जतऽ कि निको पार्क इको पार्क सब पड़ैया। एंडमे हमरा सबके आइ जस्ट जम्पिंग पार्क, ओहो एहिमे पूरा क्रेडिट अंशके जाइ छनि, तऽ अंशे देखा कऽ अनलथि। आओर बस देखियौ अंशके एक्साइटमेंट एकदम। और आगाँ देखू अंशे अपना सबके लऽ जाता आगू और अपना सबके देखेता। अंशके एकदम दूरेसँ देखा गेलै ने, मम्मा हौआ छै जस्ट जम्पिंग पार्क। और हमसब घुसब अन्दर, लिफ्टमे आबि गेल छी सीधा अन्दर। भैया अंदर के हम क्रॉसिंग करेला है ट्रेनों में। एकटा बात बता दी जे एतऽ जे छै वीकेंड पर टिकट के चार्ज बेसी होइ छै नॉर्मल दिन से। आम दिन के तऽ नहि पता है हमरा, 8 से 10 टका एकर टिकट के चार्ज होइ छै। 1.5 घंटा शायद हमरा सबके अंदर भेटत, तहन अहाँ बाहर निकलबै। सीधा घुसै देरी अपन कुदनाइ स्टार्ट करै लेतै, मतलब स्टार्ट भऽ गेल छै। तऽ हम कैमरा धेने छी कियाकि हमर इच्छा छलै जे अहाँ सब अगर नियर अबाउट कोलकातामे घुमै छी लोग जरूर विजिट करू न्यू टाउनमे जस्ट जम्पिंग पार्क। अगर अहाँ सब जाइ छी, हमहूँ बीच बीचमे कुदि कुदि कऽ सेहो केलहुँ। बहुत बेसी शोर छै, पता नहि अहाँ सबके हमर आवाज एखन आबि रहल है कि नहि। एतऽ बहुत टाइपके फन जोन छै। देखियौ आराम से बहुत नीक प्ले केलथि यऽ। और बास्केट बॉल वाला जे पार्ट छै ओहिमे अंश बहुत नीक खेललियै यऽ। और एतऽसँ अहाँ सबके बच्चा सबके अपन एक्टिविटी भी यही पता कऽ सकै छी हुनकर कथीमे बेसी इंटरेस्ट छनि। अंश सब कुदैत कुदैत आइ बास्केट बॉल एतेक नीक खेलेलथि हँ। एकटा मोटो जोन छै त अहाँ फोटो भी ल सकै एहिमे देखियौ अंश बहुत नीक से खेलता है, बहुत स्मार्टली प्ले करता है, बहुत नीक से आराम से रिलैक्स गार्ड छै, पढ़ि रहल छै, दौड़ा भागऽ के टेंशन नहि, चोट लागऽ के ना नहि छै। वाला गेम खेला लेबै, साउंड कनि नहि आबै छै, बहुत लाउड म्यूजिक छलै, वीकेंड छलै तऽ भीड़ भी बहुत एकदम मस्त लागल छै। नहि मम्मा आइए बढ़िआँ तरीका से खेला रहल छै, अहाँ सब देख रहल छी। पहुँच गेल छी और 1.5 घंटा हमरा लागै अंश पूरा पाइ वसूल हो जेता, हमरो बदला अंश छै। और अंदर जे छै से कि अहाँ सब ब्लॉग के पूरा एंड तक देखब। अहाँ जे अहाँके 1.5 घंटा ततेक घूमल छलै, बारह चारि गोटाके बास्केटबॉल खेलैत। और अगर ओहिके अलावा अहाँ टाइम दै छियै तऽ पर आवर अहाँके 1 रुपैआ एक्स्ट्रा चार्ज लागै छै। ठीक छै, अगर अहाँ 1 घंटा ओकर बाद रुकै छियै तऽ ओकर किछु रुकि कऽ रिलैक्स भी कऽ रहल छै। सारा जोन छै, देखैमे हुनका इंटरेस्ट नहि रहै छै बच्चा सबके, डांस मजा नहि आबै छै। टाइम पास हुनका और ई जे छै बास्केटबॉल वाला बेसी यूज करेलक आधा टाइम हमसब ई बास्केटबॉल वाला बॉल वाला नीक लगैए और जंप कऽ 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 बास्केटबॉल सिखाओ बॉल डालऽ छै। और तकर बाद आधा टाइम जब अपन आरामसँ और आधा टाइम बास्केट खेललक और एना बास्केटबॉल छै आधा हाथमे। और फन जोन छलै, एकटा वॉल क्लाइंबिंग टाइपके छलै, लेकिन ओहिमे अंशके बैठे नहि लगलै तो आधा 2 घंटा आरामसँ बैठ नहि लागि रहल छै। ओ एडल्ट के लेल तऽ हमसब एडल्ट जोन के टिकट लेने छलहुँ, जैसे कि एडल्ट जोन में भी एंजॉय कऽ सकै छी और साथमे किड्स जोन भी जा सकै छी, जे 9 साल के या छोट के बच्चा सब खेलै छै। अंशके निशाना देखियौ, कते स्मार्टली निशाना एकदम प्ले कऽ रहल छै। अहाँ सब निशाना पर ध्यान देबै। अंश सब तऽ एना मस्ती केलथि, थाकि जाइ छै लोक घूमते छै, मतलब आधा टाइम अंशके एहिमे बीत गेलै पूरा करैत। फेर ओ जे छै से अंशके की क्लाइंबिंग करऽके बहुत मोन छलनि, आब वॉल क्लाइंबिंग एकरा कहै छै। अंशके कमरमे नहि अटलै, तैयो कहलखिन कि ठीक छै, हमरे कनि लऽ कऽ अंशके चढ़ाबै छी। तऽ अंश आधा पर चढ़लक आओर कमरमे नहि जाइ छलै तऽ फेर ओ ओतऽसँ आधा पर उतरि गेल छलै। हेलो। स्लिपरी जोन छै, एहिमे बच्चा सब ऊपर जाकऽ ओतऽसँ स्लिप करै छै, नीचा पूरा बॉल बॉल छै, चोट लागैके चांसेस एकदम ना के बराबर छै, लेकिन बच्चामे बच्चा टकरा सकैए। तऽ पेरेंट्स और गार्ड खूब बढ़िआँ बहुत बेसी देने छथिन ओतऽ, तऽ ओ हमरा एकटा बहुत नीक लागल एहि पार्कके खासियत कि देख देख पर गार्ड छै, कियाकि बच्चा सबके प्रॉब्लम नहि हेतै। लास्टमे हम अपन माँ बेटाके साथमे एकटा जम्पिंग वाला गाछी बना लेलहुँ, गाछी बना के और एकर बाद हम निकलब और आइके ब्लॉग अतै समाप्त भऽ रहल है। अगला ब्लॉग के लेल चैनल के जरूर सब्सक्राइब करी। अंश बिल्कुल थाकि गेल छै, अतै ब्लॉग समाप्त करै छी। आब अंश मजा के केयर करऽ के आयल कैब अंश, बुक मजा करब और आयल। सीधा घर जायब थाकि गेलहुँ। और पप्पा बिरयानी अनने छै तऽ ओ खायब और ताबे तक के लेल बाय बाय। चैनल के सब्सक्राइब मजा नहीं करू, भऽ लाइक रहल? कमेंट जरूर अच्छा, करू। वाह। केहन लागल ब्लॉग से जरूर बतायब। जय मिथिला, जय मैथिली, बाय।